माँ गोर लागै छियौ। खूब सोहागवती रहू। आ कहलियौ जे तोरा तऽ बुझल छौ जे मधुबनी जिला के हमरा स्वीप आइकॉन भारत निर्वाचन आयोग द्वारा बनायल गेल छै, बुझल छौ ने? बुझलियै। तऽ ई तऽ बड़ प्रतिष्ठा के बात छै ने, सबसँ पैघ तऽ प्रतिष्ठा छै। ठीक छै, मधुबनी जिला अपन पूरा राज्य में सबसँ नंबर 1 स्थान पर आवे ताहि के लेल सब गोटे के कहऽ पड़तै जे ज्यादा से ज्यादा मतदान करबाक छै। ठीक छै? अच्छा, मतदान कहिया छै से बुझल छौ? हाँ। कहिया? 11 नवंबर के। देखियौ, हमरा से पहिले तऽ हमर माँ के बुझल छै जे 11 नवंबर के अपना मधुबनी जिला में मतदान छै। सब गोटे के कहि देबनि जे डेट नहि बिसरबाक छै और सबसँ पहिले पहिले ई काज कऽ लेब, मतदान बूथ पर जाकऽ दऽ देबै, तकरा बाद और काज कऽ लेब। कऽ लेब, हाँ। की सब गोटे के कहि दहुन तऽ जे वोट जरूर देबे करबै। देबे करबै। की छै कि नहि? नमस्कार।